कए साल पर छुट्टी भेल हमहूँ विदेश से अयली हँ नया साल के नाम ओहिए तऽ रहैत रहली तऽ पूरे रहली धूम धड़ाका करैत काल्हि खनी नया साल है कथी करू कोनो टोला मोहल्लामे सब छोरा सब विदेशे चलि गेलै साल कोइ नहि रहै छै घरे हे यै नहि सुनै छियै कथी कहै छी कनि हमर वाला मोबाइल लगे आउ तऽ लू सुनू ना कहलियै नया साल काल्हि चलि एलै हम सब साल तऽ नया सालमे रहै छी विदेशेमे हाँ तऽ कथी कहै छियै कहलियै भैयाके बजा लै छी मामा बेटाके नया सालमे ओहि पारमे ओहिना तऽ ओकरा सबके नया साल पूरा बुझाइत रहै छै कि जेना श्राद्ध जकाँ रहै अपना ओहि पार से बहुते लोक अबै छै भैयोके बजा लै छी आ भौजियोके बजा लै छी बजा न लू नहि नीक रहतै नीक रहते अही जब खैते पीते सब कोई रहते हँ एक दिन पबनी जकाँ भऽ गेलै नया साल ने हेलो भैया गोर लगै छियौ ई 10-12 दिन भऽ गेल अयला 2 महीना 10 दिन के छुट्टी है हाँ ए 10-12 दिन से बेसी भऽ गेल सुन ने एहि लागी फोन केलियो हँ कहलियो हँ नया साल भैया चलि अलै आ हमरा देखै छौ कई साल से नया सालमे न रहै छियै यऽ एना कर ने भौजीके लऽ के तू सब वही पार चलि आबऽ ने हाँ ई ई हाँ हाँ कहै छ हाँ आहिया है कि भौ अच्छा ली भौजी से बतिया भैया भौजी के देलकै हेलो गोर लगै छी दीदी कही आवे के हाँ कहलियै आउ ना यहाँ सब सब कोई काल्हे चलि अतै काल्हे हाँ तऽ आब 2-3 दिन बाकी है तऽ 2-3 दिन अही जा रही जाए काल्हे है कि 2-3 दिन कहाँ 2-3 दिन के बाद अपन चलि जेतै काल्हे कि ना आबै सवेरे तऽ ठीक है काल्हे आउ तऽ हाँ ते तल्लू रखै छी नहीं नहीं कति दिन कहियो बल्लू हेलो भौजी गोर लगै छी बियाह में तऽ बियाह में देखने रही ने आब केहन छी मोटायल छी कि लटल छी हाँ होतै काल्हि आउ काल्हि देखब अहाँके मोटे हाँ होतै पक सवेरे चलि आयब होतै भैया आते खूब बढ़िया से नया साल ए, तऽ मनबै सुनू अथी खसिया के मांस के अथी हाँ कऽ तऽ देबै नया साल में खसी न होती तऽ कथी मुर्गा आते आ नहि तऽ अथी कऽ देबै कहि देबै जे कटैती ने तऽ कहि देबै हाँ, जे होतै। कऽ कऽ कटाइ तऽ 3 किलो बेसी लऽ लेतै तऽ ठीक रहतियै भाई के अला 10-12 दिन भऽ गेलै हमरा मालूम नहि छल आइ फोन निकल के तब हम बुझलियै अहूँ के नहि छल मालूम आइए अभी देखलो ना भैया आले उहे तऽ सवेरे चलि एतै तब ने सवेरे बना सुना कऽ खा पी असगर हुआ गोर लग छै भैया खुशी रह गोर लगै छी दीदी हाँ खुश रहो खुश रहो बड़ लेट भऽ गेलो हाँ ए बसे में ना भऽ गेलै की बैग निकाल चलिए बड़ लेट कर देलकी है। भौजी के लऽ जाओ आउ जा भाभी। भौजी। ए भौजी था बियाह में केहन रहे अभी कते बढ़िया भऽ गेल अयो भैया हाँ बड़ मोटा गेल भौजी सुना ना भैया हाँ। भौजी अपन अपन नाश्ता उस्ता ताले करते कहलिए ताले चलो ना चौक पर से चलि अबै छी सामान उमान लऽ के नया साल के हाँ मांस लऽ लेबै बियर तियर ठीक है चल ना चलो सुनू ना अथी भौजी के ताले अथी कर मसाला तसाला पीस के रखू हम सामान सब लेने आबै छी होतै खसिया के कहलिए ना हाँ आया कते लऽ लेबै लऽ लेब ना 3 किलो 3 किलो होते चला कते देर लगा देलकी या दीदी वएह तो मसाला तसाला पीस के धऽ लेली प्याजो काटि लेली आ ये तहल दबर कऽ दितियै दुनू भाई बहुते दिन के बाद मिललै ने लागे छै कोनो व्यवस्था करऽ लागलै सब तऽ कथी कहियै पुगा दितै मासु अपन अथी कर हाँ। चल जेतै फेरो चला ना भैया बड़ लेट भऽ गेली खिसियाइतो होते कहाँ गेली अली एते देर कौन लगा देलकै ए बड़ भीड़ छलैया अली ई साइड में धऽ देबै फूटे ना एहिमे है कथी हमरा सबके जोगाड़ है नया साल के ये जोगाड़ है हम कहै छलू ना तऽ एते जोगाड़ लऽ लेता होते भौजी होते आ हाल सुनू ना हम सब अबै छी किनका एगो सामान उड़ल तऽ अहाँ सब बना बना के फिट कऽ के तऽ रखू हाल दबारा हाँ, सब चीज छली कऽ अबै छी देलियै। 10 मिनट में चलि आयब हाँ जाओ आइ ये कनिया आइ तो का मोस के सेंट कते नीक आबै छै खाइयो ला बड़ नीक लागते ना ये तऽ आइ कनि नीक से बनाबी ना हाँ हाँ बनाओ बनाओ कथी कहलियै दीदी हाँ। फ्राई वाला कनि कऽ लेलियै हाँ। आ तरकारी वाला अलगे से कऽ देबै झोल हाँ वाला हाँ वही तो फ्राई वाला निकाल दू आब उ सब जोगाड़ ले ले तऽ नहि फ्राई वाला हाँ। उहे दुआरे अब बेसी फ्राई करे के काम नहीं छै उतने कर दू हाँ अलग से बना लो हाँ अलग से हटले बनाबी ओहिके हाँ होते होते पुगि नहि जेतै फ्राई में ओकरा सबके एते यौ हाँ हाँ पुइक जेतै आब नहि बेसी दियौ मौसम में जा भौजी अहाँ सब केना कोना मातल जाही करै छियै आ दरबा जाओ त बोतल लाओ त है, भौजी हम उ सब नहि करै छियै काम केना करै छी उ आउ ने बैठू ना रुकू बैग धरै छी दीदी हाँ ये लेकिन बड़ तीत लागी हम ए, दारू भैया देखत तऽ धक मारत ओना हम ठीक नहि लागैया जाओ ना ओतऽ से लाओ ना ओ बाउ कनिया ये ये ओना नहि पीउ ना बैठू अहूँ बैठू बैठू खाओ खाओ लो हम खायब हम पियब नहि उ सब हमरा नहि चले है हाय पियो ना देखियो ना कितना नीक लागी पिया में अमृत चीज है अमृत बाबा तब ओ अहाँ सब लग नहि पियब संगी साथी में केओ पी लै छियै एना नहि पी छी हम बुझू ना भौजी संगिया साथी है पी लो नया साल में ये सब पिए के चाहिए हाँ दू न तऽ हमरो कनि दू न तऽ लो हमरा गिलास लो ऐंठे पी लू हैं और नशा चढ़त ऐठ पीबै ता भौजी कनिया एनर्जी दियो दोसरो दिन पिए छलियै हाँ ये नया साल में पी लिया कनिया हैं कहलू की आरो लगा न पहले ये बोतल से खाना ये बोतल में जी है भौजी कनि दियौ न देख लिया देख लिया ये अपने ग्रुप में चल भौजी रहा सब जने पिए में कुछ दोसरे मजा लगे की आ मजा आबैया ना खूब खाओ खाओ लेकिन पीएम में बड़ सुंदर लागे है दीदी हाँ हम मर्दावा से पूछ दो कभी कभी अपना सब आ, चलू ना ए भौजी भैया अपना लागी लायल छलै गा एक तऽ मारबो करत सबके हाँ पहले मारते नया साल में कब के ना पिए है देख लेबै उ सब अपन लावती दोसर तेसर कनिया हाँ दीदी हैप्पी न्यू ईयर भौजी केस कर हैप्पी न्यू ईयर भौजी नाचू ना नाचू हाँ। हाँ नाचू ना नाचो तो यामी आवा भौजी अहाँ गाना गाओ हम नाचै छी गाना हाँ गाना गाओ मेरे रस के कमर तूने पहली नजर नजर से मिलाई मजा गया मेरे रस के कमर तूने पहली नजर जब नजर से मिलाई मजा आ गया देवा हाँ हाँ तू सवेरा बन हम नाच ए ए नहीं आओ भौजी लो आओ नागिन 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 है डांस करिया मैं नागिन बीन बजाबूने देवर जी बीन बजाबूने बीन बजाबूने देवर जी बीन बजाबूने बीन बजाबूने देवर जी बीन बजाबूने साला तू कखन से आले हरे बेवकूफ आदमी ए अहाँ सबके कथी भेले तो कथी भेली एकरा सबके हैप्पी न्यू ईयर ए सर आना हैप्पी न्यू ईयर त अहाँ सब पागल छी अहाँ के सबके भेल कथी कथी भेल भौजी पार्टी चल रहा है पार्टी हैप्पी न्यू ईयर आगे बता है भैया है पागल रहते भैया ना करे ए सर भैया आता है नाच नागिन डांस कर भैया कथी कहते नाचू ना कथी लग आगे नाचू ना नाचू ना केला ना करथिए कथी कथी पूरा लाज शरम रहै छै उठा के पी लै छै happy new year happy new year बेवकूफ गई भैया कथी कहते दिमाग लग तुमको लाग भैया ने तैयार हैप्पी न्यू ईयर खाली पागल तोरा के कहल तू पिए लागे दारू नया साल होइ छै मर्दाबा के की मौगी के नया साल हैप्पी न्यू ईयर धीरे धीरे मौगी के नहीं हैप्पी न्यू ईयर पागल तो दारू पीबे में भैया कथी कथी आओ नाचो नाचो happy new year happy new year ए सर भैया आता है नाच तो साहब नहीं नचबे आता जल्दी आ घर वाला नाचो हे नाचो क्यों ना नहीं करू ना नाचो ना नाचो ना केना करे लोक हां भैया हां नाचो ना काफी दाम भऽ गेलै। सुना त केना जे देखी तो हो ई कोन नया साल मनाबै छा आय तेसरे नया साल मना लेलकै। एक बात कहियो भैया, बुझि गेली हम आब। एना जे दारू पी के जे देखै छौ अपना सबके, उहे दारू ई मिल मौगी पी लेलकी है। आ देखो आइ नया साल में पीलकी है, काल्हि कोन कोनो पबनी में पीती, परसू कोनो पबनी में पीती, एना में घर नहीं रहतो, बुझलो ह? ई ई गलती तऽ अपने सबके है। सबसे पहिले उ चीज घर में लाबऽ के नहीं चाही। हो तऽ हमरा की मालूम, हम तऽ कहलियै तू अयला हा, हमहूँ विदेश में एते दिन से आयल छी तऽ एहि साल कथी भैया जोड़े हम नया साल मना लेबै, फेरो विदेश चलि जायब। हमरा की देखो तऽ देखो एको रत्ती लगै छै कथी कहियै कहियै से मतलब अथिए नहि करै किनको। देखो ना हो भौजी तऽ भौजी एकरा तऽ एक रत्ती लाज विचार न लगै छै। पूरा माथा तथा उघारि देने छै। एना कर। हमरा अपने लाज होइया। भौजी के तू सुमार, हम एकरा घर में सुतब। यही आ देखो ना भैया, उ छोरो के है अथी क देने, छोरो अलै है नया साल के छुट्टी में, आ छोरो देखो ना केना यही धीरे धीरे। भौजी लऽ जो पहिले। चलू ना, आरो पीबै। हे, आरो पीबै। अथिए कर दे जा। आरो पीबै। ओहि गाम से गाम आबि कऽ घिनबे लागि हमरो ई तऽ पच्चीस चल चल।